What is chemical reaction? The process in which new substance are formed अरे change or removal or decomposition. अरे बाप रे बाप। Chemical reaction. हां। What is one अरे बाप रे बाप। Equation, the equation in which the chemical material in use. अरे बाप रे। What are the excess products? अरे बाप अरे देखी रे। अरे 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 वाह भैया जा तो बाहर तू तोरा की है जो हमरा की होय छै घर में डिस्टर्ब न होय छै आ पढ़ल नहीं जा ओने ध्यान नहीं छो साउंड कम करा ना तो ईयरफोन लगावा ना ईयरफोन रहबो करते तब अपन पाइन ना What is the balance chemical equation? और झर की उठे छै ना the number of अरे बाप रे बाप। अयो हो भैया मारा बदल मार लगा छक्का मार लगा। अरे बाप अरे बाप रे घर जा तू भीतर की है रे डिस्टर्ब होई छै पर ना बुझै बात के तू और सुरता छै में बा एग्जाम नजीक आ गेल हमें डिस्टर्ब हो रहा है तोरा कई बेर कहै छियो काका एग्जाम आ एग्जाम करे छी ओए पर सुरता दही ना 100% हम अपन किछो बजबे जे तोरा सुरता किया बुझ और हमें डिस्टर्ब होई छै डिस्टर्ब हेता। हां 100% जे चीज पर सुरता दे देता पर डिस्टर्ब हेते रे ईयरफोन लगावे ना त घर से जा बाहर ईयरफोन लैला मजनू फिल्म देखने छी हम फिल्म उलिम नहीं देखै छी लैला मजनू फिल्म में एकटा मुसलमान नमाज पढ़ै छलै बुझली। हां ओए देखै छै से हीरो हीरोइन के खोज में चल जात रहे बुझली उस हमरा ना सिखावा हमरा पढ़े आराम से। अरे सुन ले रे बकलेला अरे What is the board number 10? अब मुसलमान का जे के आई देखा केना का चल गेली नमाज पढ़ै छै त हीरो कहल के कि हमरा हीरोइन पर सुरता छै तू जे नमाज पढ़ै छी तोरा हम देखबे न के जा तो बाहर आ मारबो ना धैले मुका मुया खान भचकाइए दो डिस्टर्ब हो कुछ मम्मी के बुला देबो हम बोला दे मैं आएंगे पढ़ना है पढ़ना अल्लाह हम ना करबो मनो मन हंसबे कि नहीं रे अरे ओ भैया अरे वाह कथी छै रे डिस्टर्ब न होय छै आ केहन न पढ़वा केहन केहन पढ़ के घोड़ा घास छिले जा तू तो तेहन न पढ़बी जे तू तो परीक्षा में फेल हो जाइ छ तब तोरा समझ में न बुझ किछु फेल भए जाइ छै तो पास कर दी पास करी आ कम होना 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 दम ना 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 अरे वाह डांड के लिच के तोरा तोरा नहीं विश्वास जो देखी डांड एन के तो लिवाल डांस करे में खतरा छै कोन हीरोइन छी रे हम हीरोइन सब चिनी छी त के गाली काजो बकलेला हा छी त चिनबी केना का आइ काल के दुनिया में हीरोइनो के नहीं चिने जी पढ़ै छी तेनु अरे वाह हीरोइन के चिन्ह कोनी करबे किताब में पढ़बे तो पैसा में पास होबे तो नौकरी भेटै ओते नौकरी करल जेते लग करे हमर नौकरी करे लग अरे वाह देखो कदीमा लगा डांस करे जी डिस्टर्ब कर के अरे अल्लाह अल्लाह तार वाला एकटा देखी जना लग जे राक्षसे जगह मुर मोबाइल सब फेल दो हम लग छै खाली हां क्यों ये कोनो पढ़ पढ़ना पर हमर पर तू जा ना बाहर कने मांदा घुस करै छी जो और ओनी का घुमा घुमा ओनी का ले केहन केहन पर लॉकडाउन देख लिए चार बेर very active and very अरे हमरा मोबाइल में रिकॉर्ड करे वाला छै रे अरे हम एकटा गाना रिकॉर्ड करी दिल लगा के रखना मन लगा मम्मी के बोलैयो कौन रिकॉर्ड करे छै एमे सो चले तो मम्मी के बोलैया अपन पढ़े ना माता हम गुर करे रिकॉर्डिंग देखी रे मोबाइल में ढेकी केना कुटी हे भगवान ई लास्ट डिस्टर्ब करी ले अब हम रिकॉर्ड करे ले मम्मी के मन लगा के रखना दिल लगा के रखना इन ये मम्मी गुराना नहीं तो पढ़े है पे डिस्टर्ब होना मन लगा के रखना ये मम्मी देखिया की करै छी तो की करै छी हां करै छी की बदमाश बेदरा नहीं त उ पढ़ै छै तू मोबाइल में गाना गाबै छै ओकरा कते अथी होइ छै कान में धर पड़ै छै पढ़ै बस सुरता रहते ते सुरता आबै छै कथी ला उ पढ़ै लिखै छै तू ई करै छी भुसकुला रे हां सबटा धिया पुता भरि काम के पास करै छै ई भुसकुला फेल भए जाइ छै की आ फेल भए जाइ छै पछाड़ी कला हमरा नहीं पास कर दे जा पछाड़ी कला पढ़बे करै छी त पास की करतो पास वो बेदरा के एकदम सब पढ़े में तखनी से ई झोल करै छै हम न जना पढ़ ले तो मोटा अथी बन जेतो उ त कते एको बेर फेल नै भेल छै कते पास केलकै आ तोरा क्या क्लास पास केली सब बड़ा पास है तो हमरा ने मैसेज पास कर दे जा हमरा ले पास कर दे चल हमरा ने पास कर दे चल हमरा हमरा स्कूलो में ने करत रहै छौ स्कूलो में त की पढ़तौ जी स्कूल में क्या करत हो त स्कूल में सब दिन आ जाइ छी स्कूल दा एमे विद्या नै छौ एमे विद्या नै छौ एमे एमे विद्या कतौ गेलौ तो की नै छले पूछी त पूछ पूछ उ केना पूछबै छी उ त पढ़ै छै पास कहि ने पूछल कहि दा what is acid छै ल कहै छै what is acid आ एसिड is battery में पानि बैटरी में पानि तो पानि बैटरी में पानि what is living things ले what is living things what is what is living things living things हां आ लिविंग थिंग्स is मुढ़ा पर बैठे के छौ बैठे के जा मरहा पर देखि जाई देखो करै छौ लिव मान की जाय दिन से ई मोबाइल चलले है ई मोबाइल लोकन के नीक नै हेतै सब धिया पुता मोबाइल में बिगड़ गेल छै पढ़ै लिखै सब ध्यान छोड़ देलकै रामायण देखै छलियै अखनी रामायण पंडित जी रामायण देखै छलियै पंडित जी तू पंडित एक क्लास के धिया पुता के अभी what is living things तोरा ना आबै छौ का था लिविंग थिंग्स हां मोबाइल में ई राशा आ गेलै मोबाइल मोबाइल का ध्यान मोबाइल तोरा मुंह में कर हम ठुइस दलकै ये में का फेर कर चार बजे भोर करने पड़ै छै एको बेर तू भोर के उठ के पढ़ै छी जे तोरा दिमाग ई खुलतौ ई हम यार पूछी त पूछा तू छोड़ा 4 बजे भोर उठै छी पूछा दे what is made man things what is man made things man made things हां I made man things is mobile repairing centre ओए सब पैसा के घर के हमरा भरमा घुसका देलकै बुझली ना ई नै बोलो ठीक रे ना की कहै छो सर पूछी त अच्छा ना तू पूछी ना तुम से पूछे जे ना हम कहियो पढ़ना जा पढ़ना छै उ पढ़े छै तू की कर तू की ए प्लस बी के होल स्क्वायर कथी होतै ए प्लस बी के whole square A square 2ab plus b square c square और डी स्क्वायर में से क्यू स्क्वायर ओ मुस्कुला ओ तू ओइ ना पढ़े छै ओइ ना मुस्कुला ई ठीक भेलो न रे ना त की है जा A square plus 2ab plus b square होई छै से शुरू में कहने रही न गया कखनी कहना रहे कखनी कहना रहे शुरू में झूठ कते बाजैत रहै छै मुस्कुला ना पूछी ए म्या हम जब विदेश से टका पठाबै छलियो जे दुनू भाई के पढ़ाबिया यहाँ पढ़ाबै छी हम तो सुनै छलियो घर में से सब खेला हम कम तेज कर छी पढ़े खाली महीना के चाही 10,000 रुपया ई हमरा तू कहै छै 8,000 नहीं तू 10,000 रुपया चाही तू कहल मोबाइल हमरा चाही मोबाइल पठा दियो ना तोरा मोबाइल नहीं पठाना चाहिए मोबाइल के ध्यान कहै छलै भौजिया कहै छलै बुआ के मोबाइल नहीं पठा नहीं दियो पठाना चाहिए कल पठेली मोबाइल तोरा करबी भैया या म्या जे चल जेता अंगना से मुड़ी पकड़ के तोरा मोचर लुआ सर जी के जाके कह देबो ए बुआ अगर तोरा देह में टच कर दही तो तू हमरा फोन कर एकर बजट रोक देबे हम पक्का रोक देबे एकर बजट तोरा जे किछो कहतो तकरा अंगना में खाय ले नहीं देबो अरे डिस्टर्ब करते छी की सुन रहे मोबाइल मोबाइल छिनला ना हां मोबाइल में के कहलिए छीन ले ले रामायण देखै छली भैया रामायण या मोबाइल पंडित पढ़े ले ने मोबाइल देखे पैसा पठबै छलिए मोबाइल देखे खातिर पंडित ने देखैत रहै छै रामायण तू की एकर रामायण देखै छी या सब काम करे जा तो सीता के केना के मारलकै अथी पैसा पढ़े वाला तोरा कहै छलिए माय के नहीं पठेबो पैसा त पैसा पठा दे बौआ विद्या घुसैक गेल छै एकरा विद्या नहीं नै छै सबसे बहुत ये है सबसे देखिए भाइये ओकर सपोर्ट जा रहल छै आब की कहबो सबसे स्कूल से ही भुसकुल सब लोग सब कहै छै जे आइ काल्हि के धिया पुता सब पढ़ै नहि छै स्कूल में गढ़ै छै मोबाइल पठा देबा त छोरी मोगे ले फोन करता 4 बजे मोबाइल ना तोरा बेकार तू मोबाइल पठा देली काना के मोबाइल ले भेजे अब नहियो से हम गैर सुनै छियै ने तोरो के खातिर मोबाइल पठा देली एक खातिर हमरा विदेश पठा हरदम एना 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 कहूरिया ये में एना ना करै छी। ला अब नहीं हम चले। नहीं हेतौ। नहीं मोबाइल नहीं देबे। ले ता तू मोबाइल ले दो। कुछो ना होइ छै। कुछो ना, कुछो ना होइ छै। कुछो ना। आइ तोरा मैं खरीदिया करलो। ए बेर अगर फर्स्ट डिवीजन नहीं करला तो है तो तोर बजट रख देबा हम। हम 4 बजे बाहर भोर के पड़े। नहीं खाय ला देबै आ ना फीस तीस देबै मास्टर। हां आ तू जे कहली एको बेर जरा तोरा नहीं मास्टर तोरा स्कूल में निमन के छाट लक त फेर ले पूछी त की पूछबै रे की पूछबै पूछबै की पूछे त छले हम सुतल नहीं न अखनी। सब बात सुने बजे छै। सुनी अखनी कह इलामेंट के होइ छै? हां इलामेंट के होइ छै? बॉल में इलामेंट बॉल में दुईटा तार एना से जुड़ल रहे छै बीच में एना रहे छै इलामेंट तकरे गई की ठीक कहलको ना की कहै छै ना। ए साइंस कम साइंस में से पूछै छी दोसर में से पूछै तू पढ़ल रहती त ठीक ठीक जवाब देती न बैठो छी पढ़ल तू ठीक ठीक जवाब। सटका ले ले सटका अते पैसा कमेलिए सर अखनी हम मकान बना लेने रहती की प्रॉपर्टी रहती हमरा ई दोनों भाई के पढ़ावे के चलते एकर भौजाई ठीक कहत रहे। अरे उ कहां बौआ खास के चक्कर में नहीं पड़ो बिलटा दे आ तू हूं बेटे सब सपोर्ट करे छली। कहै छै की एकरा हम कहा एबीसी में कॉन्सोनेंट के होइ छै भोल के होइ छै? पैसा देने रहिए भर के खा के ओकरा कहै छै हम कहा ना पूछै छै कथी हम कहा पूछ। एबीसीडी में कॉन्सोनेंट के होइ छै भोल के लेटर होइ छै? एबीसीडी में भोवेल होइ छै। पूर्वे में करै छै एकरा भोवेल कोन छै जे कॉन्सोनेंट ने एकरा हर जोते ले फिर नहीं पढ़ाया ले पूछी ना और पूछ ना। What is blood? What is blood? देह में काटे छी हंसुआ आर लगे छी से ब्लड कहै छी ना। एको गो ना आबै छै देखै छै कुछो होइ छै एकरा की करबी पढ़बी रामलाल की नहीं पढ़बी से बात जवाब दे। पढ़ै छी न भैया हो कहां 4 बजे भोर में उठ के पढ़ै छी तोहे? आ आइ से पढ़ै छी ना। 4 बजे भोरे जे तू उठही पढ़ही तब न पर दिमाग में एतो फ्रेश हेतो दिमाग खुलतो। हम देखा देबो ओकरा पर बगुआ छै। 4 बजे भोर के मैं जे हम पढ़बो हां आ छोड़ा के नहीं हम हरा देलियो काल सब तू देखिए काल कहिया एतो तोहर ओकरा हरेबी तू 4 बजे भोर के उठ के पढ़ के आया भैया ठीक है मैं 4 बजे भोर से उठ के पढ़तो त हमरा फोन करिया हम पैसा पठा देबो आ नहीं त पैसा हम नहीं पठाबो हम जाइ छी हमर मान ले जे टिकट कट गेल छै। सुनै छी कोलका फ्लाइट छै हमर से कह देलियो हम। हे तू जान तोर बेटा सब जानतो लगातार। ए बाप रे पैसा के धाक देखबै जे पैसा ये नहीं पछे तू त पढ़बी कथी के उड़िया का ला दे जे पैसा तब के दै छी ओकरो पैसा तोरो पैसा हमर दुख सामान के पैसा के पठै छै वएह पठबै छै। 15 दिन हम 4 बजे भोर के पढ़बो। हां ए छोड़ा के नहीं हम क्वेश्चन नहीं ना धड़ाई धड़ाई पूछ लियो बाबू भोर के उठ के हे तोरा के पढ़े दिमाग मिल जतो तोरो 15 दिन में। हां तोरा हम नंबर चट करबो। मांगे हमर स्कूले टॉप नंबर नहीं एलो तो फिर करियो तू 10 दिन में चल जाता जे कोन करे से कमाल से करते हमर रामलाल रामलाल सब विषय में पास। भोरे के बाबू हे उठ के पढ़बी ना तो दिमाग खुल जतो तोरो सब्जेक्टली पास कर क के देखावा। अरे देखा देबो रे मैं नहीं करना छोड़ हमारे साथ है सुत रहबो। हां काका सबेर के भंसा करिया 4 बजे उठ जी 4 बजे का उठ के पढ़े लगी जी मोबाइल दे दे। नहीं मोबाइल नहीं देबो भैया कल को मोबाइल नहीं देलो आप जैसे से हम मोबाइल नहीं चलू नहीं चलाबिया चल खाना बनाया सबेर कर। अच्छा हेते की करबी बुआ हे ओकरो कोना के सुधारना चल कोना के पढ़े के समय छै बुझली आ सब के झाझाव कर छै ओकरो दिमाग उड़ जाइ छै उड़ जाइ छै। पहले से पढ़ाई पढ़ रामलाल भैया के कहियो 4 बजे भोरे पढ़ाई सब दिन हम कहल के आइ उठबै आइ से हमे 4 बजे भोर से हम पढ़बै ठीक आ की करबै कते मारबै बड मारै छी। हां रामलाल बदमाश भए गेलै कनि ओकरो तू अपना संग में कोना के सुधारना चल अब करबै की बड मारै छी बुझली। हम जाइ छौ भनसा तनसा करबो तू उठ के पढ़ 4 बजे तोरो दिमाग खुलते ओकरो खुलते। हां 4 बजे पढ़ी छी ना। हाँ। याद ज्यादा रहै छै याद रहै छै मन फ्रेश रहै छै मन हलुक रहै छै सब चीज अक्षर के याद आबै छै। हां हां बुझली हम जाइ छौ भनसा करबो। हां कहते भैया के 4 बजे सबेरे खा लिहा सुति रहिहा आ 4 बजे उठ के पढ़े ल भीड़ जी सब कुछ शुरू कर ले जाइ छौ। हां पढ़तो कैल्शियम मोबाइल कोना कर राखि देलकै बुढ़िया था ने बेटे। रात के फिल्म देखे में नीक लगे छे। अरे अरे वाह, दिल लगा के रखना, मूड़ी छुपा के रखना, खब का फरिश्त जाना, दिल लगा के रखना, दिल लगा के रखना। बाप रे बाप, 12:30 बज गए। अब कनिकाल सुतो पड़ते। चार बज गए, कते बाजलै आ सबके पढ़ै लए छै, सब सुतल छै। उठलै गो 4 बज गेलै। अरे बुआ, अरे हे रे छोटका, उठ उठ, देखी 4 बज गेलो, पढ़बी कखनी? उठ उठ के पढ़ जल्दी। 4 बज गेलै, 4 बज गेलै, घड़ी में देख ले पहिने, हमरा मोबाइल में छै। 4 बज गेलै, पढ़े जाय जो। अरे What is force? What is it unit? Force is an external agency which change of tends to the change in state of the body at rest or in motion. Motion of the body is Ramlal, हे देख, हे देखी पढ़ै छै, उठ के पढ़ ना। की भेला रे? ए की भेला? उठ के बैठ ना, उठ के बैठ ना। पढ़ै छै तखनी 1 घंटा से 50। हाँ, हमरा माथा दुखाइ गे। माथा दुखाइ छ? What is meant by नहीं पढ़ते गो, नहीं पढ़ते ई पढ़ी converted to the अरे other forms of उठ के पढ़, हम नहीं बुझै छै तोहर माथा कहाँ कहाँ माथा। मैं गे दे दी बल लगै जो ना, कहाँ लगै छै? माथा दुखाइ छै, हमरा हाथ हाथ धरल लगै गे। What is meant by electric power? The amount of electric of energy consists छोड़ा के उठा देलिए 4 बजे, तू पढ़ै छै। electric power. काल के हमरा 4 बजे उठ के पढ़बो गे म्या। अरे उठ उठ पढ़, हम करै छी तू उठ के तोहर। 1 किलोमीटर। मैं माथा पढ़ने जाय दे, 20 लाने गे। अच्छा उठ पहिले पढ़, पढ़ै छै तू पढ़बी ना। लेकिन ओ पढ़ै छै ना, छोटका पढ़ै छै देखी तो पहिले। इलेक्ट्रिसिटी। मेरे माथा बड़ी जोर दुखाइ गे। रामलाल, तू की करबी हमरा? पढ़बी कि ना पढ़बी? Filament bulb which convert electricity energy into एकरा हम हार गेलिए, हम हार मानै छियै एकरा से। मैं के काल पढ़ लेबै गे, पता दुखाइ गे। तू सब दिन इएह भाज करै छी रामलाल, भाउन जे करै छी तऽ पढ़बी लिखबी तू कहिया? हाँ? What is chemical को reaction? हम की करबै? जलम दै छै my बाप, करम होइ छै अपने रे कपर धरुआ। जाय गे Chemical chemical हम की reaction. करबै? The कल के process in कुम्हरा which के new substances are formed खबा after the exchange my के of कोई the कोई ने दुनिया में of the भगवान molecules कोई and बुझा known as सकते chemical संसार में। reaction. What is उ छौड़ा पढ़ि लिख लेतै तऽ नौकरी करतै, छौड़ा एकदम रहतै अपना हाउस मौज में रहतै, खाना पीना लत्ता कपड़ा। आ ई रामलाल की करतै? केना के दूटा धिया पुता के घरवाली के राखतै, धिया पुता के पोसतै खिएतै? जरा कपार जरुआ रौद में हर अरे उठ जाय जो मैं गे। रौद में हर जोता पड़तो रे कपार जरुआ। हम तो पढ़ै लए कहै छौ। बीस लागे करबे हमरा माथा के खा गेलै रामलाल एकटा ओ के जे पैसा नहि पठेबो नहि पड़तो त रामलाल कथी ल हमरा एते टेंशन दै छी तू हैं अरे उठ बारो उठ रामलाल उठ पढ़ पढ़ बाबू एगो है पढ़ लोग है भी है दुनिया में लोग है पढ़ लिख तू तो सब दिन कहै आइ पढ़बो काल्हि पढ़बो कहियो न पढ़ै छी कहै छी जर लगल जाय बोखार लगल यऽ आइ हमरा कपार दुखाइया केना करबी तू छै कोटी सुनबा छै केहन के ओढ़ि लेलकै पड़ल छै नागे 20 लाना हमे की कहै छियौ पढ़ै ला तू कहै छी 20 ला माथा दुखाइ छौ हमरा हमने काल्हि से पढ़बै हम जोड़ दे तोरा पढ़ै के ना लै छौ तऽ माथा दुखा लगै छौ माथा दुखा लगै छौ तोरा उठ नहीं पढ़बै हम जो नहीं पढ़बै हम जो माथा दुखाइए सब ई फोन करै छै माथा नहि दुखाइ छै ई बड़ कोढ़िया भए गेलै एकरा पढ़ै गरू लगै छै मैया गे हां बिहान से हम भेज न सुतबो डिस्टर्ब होइ 4 बजे डिस्टर्ब कर लगै छी हम की करबै एकरा कते एकरा पाछा हमे लड़बै कते एकरा पाछा हम लगल रहबै हम हरदम दिन राति लगल रहै छै एकरा पाछा अरे रामलाल अरे हे मरि जबो न के पढ़ेतौ लिखेतौ पढ़ी बाहर गरू लगै छै पढ़े हम की करबै हे भगवान जाइ छियै हमहूँ अंगना घर छै ओहिना करै लए जो हम तो जलम हम ही न देलियो करम तो तोरा अपने ने हेतौ रे करम जरुआ रे अरे बाप तोरा पढ़ लिख बुझली तहूँ टा ध्यान से पढ़बी लिखबी बड़का लोग बनबी ना तो कोई अलग से 10 आदमी नमस्कार करतौ कोई ना पूछते एकरा कोई ना पूछते हम जब विदेश बुझली हमरा कमिया के पढ़ेबो छोड़ा के डॉक्टर बने घर में तोरा लुरे न छौ या विदेश जाइ छी विदेश कान हम ई छुतहर खापेर हमरा की जनमले हमरा कोखि में ई पैदा लेल ह केहन के सरिया सरिया सुतै छै छोड़ दे ओकरा पर भरोसा नहीं रह बुझली ओकरा ध्यान में नहीं रह तू पढ़ लिख ध्यान से बाबू बुझली नहीं तो ओकरे जकाँ तोहू नहीं भए जी हम जाइ छियै अंगना घर के काम छै करै लए ओहिना बैसिए छै सब जगह जा दिन लगुआ मैच छौ जलम तऽ देलियौ हमरा करम हेतौ तोरा ई अपने नहीं पढ़बी हमर की लेबी हम तऽ बूढ़ छै ने काल्हि मरि जेबै जो How can water be said as acid as S4? कौन सा तू हमरा उंगली पकड़ के तोड़ देबो डिस्टर्ब कर दे छै ना हम डिस्टर्ब कर तू डिस्टर्ब करता छै का ना जोर पड़ जा सुधा ने सुधा सुधा हम ना देना पर हुआ भाग लिया सुधा तू आराम से ओके जोर से नहीं पड़ सके तो ने कन पट्टा लाल के बोगनियो ओ से कष्ट पड़ कथि कौन सा हमरा छुटली ना तुम तीन लगा देली ना और कथि करना रिया What is metal? Metal are electropositive elements which are silently generally heavy and good conductor for heat and electricity. They are called malleables and didactics. मेरा बल जोन बिहान भागले होने जो भी आपने जो दुआर पड़ाल बने बने पढ़ तू सुता डिस्टर्ब जो कर लिया अपनी मारबू ना मारबू ना खाली कर मारबू ना जो न दुआर पर जो जो अरे सिरक सर डर लागी हमरा Water the mirror electropositive in nature. Metals lose their valence electrons and gain positive charge. So metal are electropositive in nature. जो दुआर पे जो जो ला जो इलामांडा फैन फिन कर रहे छे इलामेंट इलामेंट काम देत रे फिल्म देखी ने तो